हाँ मुन्नी, कहू ने केना छी बाबू? हम कथी कहू, हमर तऽ दिन ओहने राति ओहने टेंशने में बीते छै। जब तक अहाँके न देखी छी, जब तक अहाँ से दूगो बात न बतियाई छी, हमरा मन के संतुष्टि होए वाला है। उ शायरी सुनले छी, सुना दू। कहै छै कि एक तो आपसे मुलाकात नहीं होती, होती है फिर बात नहीं होती, मैसेज पढ़ने से मन नहीं भरता क्योंकि उसमें तुम्हारी मीठी आवाज नहीं होती। oh, no! अरे बाप रे बाप, निक लागि गेल। ए तऽ और सब कहू ना, घूमे कहिया चलब फेनो? आँय, नहीं जबै? केना रहै छी बात करी तऽ? टाइम मिलाउ ने एक दिन, चलू ना। हेलो, ये एक मिनट रुकू, एक मिनट, हम कनि देर में फोन कर छी बाबू अहाँके। ओके ल। केकरा से बात करी? कथी भेलू के बीच में रोक टोक रहे छै करी तुआई? जरूरी बात रहे छै बतियाई, बीच में रोक टोक करना तोरा जरूरी हो? कोन काम हो बोल? ये एगो काम छलै अहाँ से। काम हो त मुंह कैला उघारि लै छै? मुंह झाँपि के बोल ना, कोन काम हो? कथी कहलियै? ओ बाबू, ओ बाबू, ई मौगी हमरा न जेत गे, सार के बेटी, एहने करके बोल। अच्छा ठीक है, बोल ना। कथी कहलियै? 1000 रुपया दिअ ने। है कथी करबे ढोआ लेके? खाना पीना घर में भेटते आओ तो ढोआ लेके कथी करबे क्या? कहलियै एगो साड़ी किनती 500 वाला आ 500 के मेकअप। ए हे हे, मेकअप के नीचे के बानर सन के तो मुंह हो आ मेकअप लगा के लंगूर बनबे? लंगूर आ एहने निमन छे, कोई जरूरी नहीं मेकअप में पैसा खर्चा करे के। आ नुआ तोरा एक पेटी धैल हो, कथू न किना तू अभी। ई सब पुरान भ गेल है। राजा सुपाल के बेटी छे, राजा सुपाल के बेटी छे, सब दिन नया नया पहनबे। जहिया से शादी भेल तऽ फर्स्ट टाइम अहाँ से ढोआ मंगबे करै छी आ ओहूमे अहाँ डाँटै छी, गारि दै छी। साड़ी ना हो ना तो कुछ दिन नाइटी पहन के काम चलो, बुझले? आइए नाइटिए पहन के बाहर आ जबी हम। कथी हो गेली गे? कौआ के के देखित रहे छे? तोरा के देखतौ? चुपचाप जे कहै छु से कर आ ज्यादा बात नहीं हमरा से करे, चल घर में। अच्छा ठीक है, नहीं कोनो बात। कनी मोबाइल दिए ना। मोबाइल कथी करबी? माय से बतियेबै। माय के याद अबै छौ? हाँ, बहुत दिन बात केला भऽ गेलै तऽ कहलियै बात। बेसी याद आ गेलू माय के? बैग ले घर में आ जो मतारी से भेंट कर ले, जो बैग ले। क्या मतारी से बतियाइ छै? कुट बुद्धि सिखत या हमर घर फोड़त। चुपचाप घर में बैठल रह। कहाँ रहलिए, कोन मूड में से मौगी हमरा कोन मूड आनि देलक। हेलो, हाँ बाबू, कहू ना। एक तो पाई कम दे है ऑफिस में आ ऊपरी से ई जे मालिक है ना, किच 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 किच, ऑफिस में किच किच, एक घर में किच किच, टेंशन से माथा खराब भऽ गेल। कथी करू, कुछ नहीं फुराय यार। माय, माय, कतऽ जाइ छै? कहाँ कतौ बेटा, एनी जाइ छै घूमऽ। लोक घूमऽ जाइ है टोल पड़ोस में, एनी चौक दिसन कतऽ जाइ छै घूमऽ? नहि बेटा, कहली कि ओहिने ते चौक दिशा से घूमि कऽ आबै छियै। आ कहली बेटा, तू चलि एली ऑफिससँ? हाँ गे माय, हम ऑफिस से चलि अयली। एगो बात कहता, खाना खैलिया? हाँ बेटा, हम खाना खा लेली। जो जो जो, तोरो भूख लागल है तो खा लिअ खाना, जो। चल न घरे। कतऽ जाइ छै ओनी महा रोड बाट पर गाड़ी घोड़ा चलै है के, बेकार में तू जाइ छै चौक दिसन। हम चलि एबै बेटा, जिद नहि कर न, कनिए दूरा जाइ छियै, घुरि फिर के फेर चलि एबै। जाओ जाओ जाओ। आइ गे माय, झगड़ा केलको उ मौगी? कह न तू हमरा, कह न। नहि, एकरा केना कऽ कहबै हम जे कनिया हमरा साथ की केलकै? कहबै तऽ बेटाके मनमे दुख लागि जेतै। अपने अंदर बातके छुपा लै छी। नहि बेटा, कहाँ कुछो कहलकै कनिया? कथी लए कहतै कुछो? कनिया बड़ बढ़िया है। जो न, हम आबै छियौ, जो जो जो। सुन न, कथी कहै छियौ, चौक पर जाइके रीजन कह न, तू कैला जाइ छै ओनी? हमरा तऽ टेंशन लागऽ लगैत रहै जखन के तू चौक दिसन जाइ छै। देखली नहि ओहि दिन ओकरा मतारी के एक्सीडेंट भऽ गेलै, ठेहुना टूटि गेलै? रे बेटा, तू तऽ बाते ने बुझै छी। विधवा भत्ता नहि होइ छै हाँ। से उठै वाला छै तऽ जाइ छी ओकरे से बात करबै जे कहिया उठतै से के बारे मे जाइ छी बुझल आ जो ने तू जो। ए भगवान, तऽ उ ठीक है, बढ़िया से जाइ है। ई छोटका बात हमहूँ कह सकै छली ने, हमहूँ कहि दितियै। तकबो न करै छी एको बेर। मुन्नी आइ कैला मुँह फुला के बैठल है? मुन्नी यौ, मुन्नी, तू कथी भेल, कैला रुसल छी? कुछो भेलै, अहाँके कोन मतलब हमरा से? हम बुझी छी मुन्नी, अहाँ कैला छी मुँह फुलैले। सरस्वती पूजा है कहिया, अहाँ अभिये कपड़ा लेके कथी करबै, कहू तऽ? हम कुछो करबै? हमर सब साथी के ओकर बॉयफ्रेंड कपड़ा कीन देलकै, एकटा अहीं चीज नहि कीन दै छियै। मुन्नी, नहि पिताइ पड़ती एते, बुझलियै? पबनी आ रहल है, हमहूँ छी पैसा के व्यवस्था करे में लागल। जेहने पैसा आती ना, अहाँ जे जे कहब हम से से कीन देब अहाँके। हे, कहि देलियै, हमरा देह में भिड़े के कोशिश नहि करू। जाओ एहिजे से, निकलू एहिजे। आब हमरा बुझाइ बेसी पिता गेलै, आब न सम्हरे वाला है हमरा से। कोनो न कोनो दिमाग लगाए पड़त। अच्छा ठीक, नहीं कोनो बात, ई पैसा लू, जे कपड़ा मन होय से कीन लेब। आब ई नहि खुश? भेलै बात, आ तभी से झूठे के पीठ उठाबैत रहे हमरा। तब भी से कन के ढवा रहली हमरा लिए, आरो पैसा के व्यवस्था में लागल और बढ़िया कपड़ा किनी त फाइव स्टार होटल में से रहली प्लान बनेले। ता त रहे छै उगता जाइत पिता जाइत, त हम क्या करेगा? अच्छा ठीक है, बेसी हंसी मजाक भऽ गेलै, हम जाइ छी आब कपड़ा कीनऽ बाजार। देखली, अहाँ से हमरा जरूरी बात करे के, बैठू पहिले। काम भऽ गेलै तऽ जाय लगली छी। देखियौ, हमहूँ कोनो काम से आयल छी। कोन काम से आयल छी, कहबै तब ने बुझबै हम। एकटा बात कहू तऽ, अहाँ हमरा से प्रेम करै छियै? ओमे कहऽ के कोन बात है, अहाँ से बहुते प्रेम करै छी हम। हमहूँ अहाँ से बहुते प्रेम करै छी, आ जब दुनू गोरा प्रेम करै छी तऽ हमर बात मानू, चलू दुनू गोरा शादी कऽ लै छी। आइयो बात बात में शादी वाला बात कतऽ से चलि आबै छै से कहू तऽ? हमरो घर फैमिली है ने, घर फैमिली के सब परमिशन लेबै तब ने होतै। कि गुड्डा गुड़िया के खेल है, जब भी मन तभी जाके शादी कर लिए? मुन्नी, अहाँ जे एना बजै छियै, कि अहाँ हमरा से प्रेम नहि करै छी? हमरा से शादी नहि करबै अहाँ की? शादी तऽ हम अहीं से करबै, चाहे आइ करिए चाहे काल्हि करिए, लेकिन हमरो घर परिवार है ने, घर परिवार से पूछबै तब ने करबै कि अपने मने कर लेबै? अच्छा ठीक है, एहि बात लग हमरा कोनो टेंशन नहि लेके है, अभी हम जाइ छी मार्केट। लेकिन सोचब, सोचब जल्दी एहिके बारेमे, कहि दै छी हम। अहाँ ने माथा खराब कऽ दै छियै। ई कहै छै माथा खराब कर, ओने हम घरे जाइ छी तऽ हमर माथा हटले खराब रहै। ई कहिया तकर भकर मुही के चक्कर में जीवन बितावे पड़त हमरा? तऽ बम बम भैया हाय, ई मुन्नी जरे प्रेम करे हाय, ताहि दुआरे ने तऽ ई दुलारी भौजी के देख सके। रुक आइ तू। अते बनि ठनि के कतऽ जाइ छी? आइए, केहन बात बजै छियै अहाँ? कथी कतौ जाइ है तऽ मात्रे बढ़िया साड़ी पहिरे, एना नहि पहिरे। गाम घर में रहे तऽ एकर बातो रहतौ से अजीबे के। ठीक है, पेरहै छी तऽ हमरा कोनो आपत्ति नहि रे। अहाँ 5 लाख के पेरबै ने तैयो हम खुशे रहबै, मुदा घरमे तऽ हमरो मम्मी छै ने, हमरो माय पर ध्यान दियौ ने। आइए, अहाँके कहै के मतलब कथी? जे जे हम पेरहे ओढ़ै छियै से से अहाँके मताइरो के पेरहा ओढ़ाउ आँय? देखियौ फ्रूटी, ओकरो तऽ शौक छै ने। अरे जेहने हम अहाँ मायके अपन माय मानै छी, तेहने हमरा मायके अहाँके मानऽ पड़त ने माय फ्रूटी। चुप हो, अते पर बच्चन हमरा नहीं सुनबा पड़तै। हम अपने छियै बड़ बुझनुक, आ कथी मन बुझाइ है? अहाँ जे जे कहबै से से हम करब? अहाँके मतारि के कथी हम अपन मतारि मानू? कतौ देखलियै साउस के मतारि मानैत पुतहु के? लेकिन अहाँ मायके हम माय मानब। हाँ तऽ कथी, अहाँ जमाइ छियै ने। ठीक है रे बाबा, ठीक है, अहीं जीतली आ हम हारली। अहाँ से मुंह लगाइल बेकार। एगो बात कहू तऽ, माई खाना खेलक? खेलक, धैले छिपा काटि कऽ। हटो घड़ी तऽ भरि दिन खाइते रहैये, आ कते अहाँ खाइ खाइ करै छी? आ मतारि के हम खाइ लए नहि दै छी से एना बजै छियै? रे बाबा, कहाँ कुछो हम कहै छियै? पूछबे नहीं कैली कि माई खाना खेलकै कि नहीं खेलकै, तही में अहाँ चूल्ही के माटि जिका सीधे आगि जिका भपवाए लगै छी। हे, हमरा ला नहि है, अपन मतारी के नामे चर्चा नहि लू। हमरा तलबा के लहर माथा पर चढ़ जाइ है, बुझलियै? जा, हम जाइ छी टोला दिस घूमै ला। कनि बोलौने छलै ओ दीदी और कथी कहे नहि कहे का। जाउ ना, काटि कऽ खा लेब हम चटे छी। हाँ तऽ सब दिन अपने से काटि के खाइ छी, जाओ। घर में कोनो वैल्यू। ये दुलारी भौजिया, दुलारी भौजिया, के छियै? कनी बाहर आओ ना, काम है। आज पत्रिका बौआ, कहू ने कोन काम? आइए भौजी, अहाँके बड़ जार होइए, जाय केटो छी पहिनने, ताहि पर से चद्दैरो छी ओढ़ने। ए बौआ, आब अहाँ जकाँ थोड़ी छी जर जुआन, आइ आब तऽ बूढ़ पुरान भेली, तब कथी करू, जाड़ तऽ लगबे करतै ने। आइए भौजी, अभी तऽ न बाल बच्चा भेल, अभी तऽ अहाँ बूढ़ भऽ गेली, कला अहाँ एना बजै छियै? ठहरू बा सब, कोन काम से एलियै कहू ने? ये भौजी, कामे से आयल छियै। खाना खाली कथी बतिया, बैसू ने, कहै छियै। अच्छा ठीक है बौआ, जाजिम लेना छै ने माटी लैके। ये भौजी, भैया केला ने अहाँके मानदान करिए से अहाँ बुझै छी पहिने? नहि बौआ, हम नहि कुछो पूछै छियै, एकरा पसन्दे नहि छी तैसे नहि मानदान करिए। ये भौजी, से बात नहीं है, भैया नहीं दोसर जरा फसल हब तैसे ने अहाँके मानदान करे। बौआ, एहन बात केला बजै छी? अहाँके के कहलकै? ये भौजी, हमरा के कहत, हम अपना आँखि से देखली। अरे बौआ, कतऽ देखलियै, केकरा जोड़े छलियै? उ मुन्नी नहीं हब मोटकी, ओकरे ओकरे जरे देखली भैया के तोरी खेत में हम बतियाइत, तब बेली हम अहाँके कहै ले। अरे बौआ, ओहि ढोचियाही के कोई रति दिमाग नहीं है, एकर बियाह शादी भऽ गेलै तब एकरा साथे ना करी, ढोचियाही के बेटी नहीं तन। भौजी, आप बुझि गेलियै ना, भैया अहाँके केला ने मानदान करे, अभी तो टाइम हब, सुधारि लू के नहीं तो कह। बौआ, भने ओ बात हमरा कहि देली, हमरा थाहे नहि छलै। हाँ चलू भौजी, हम जाइ छी, हमरो अंगना में काम धंधा है पड़ल। जाइ बैठू छी। ने बौआ, चाय नहि पी भेल के जाउ, अच्छा, बढ़िआँ से ठीक। रहू।